14 साल के लड़की के भ रहल छल शादी 31 साल के युवक से। युवक मध्य प्रदेश से आयल छल मगर शादी से पहिने जेल पहुंचल। बिहार के मधुबनी जिला के मधेपुर थाना क्षेत्र के ई मामला अछि। मध्य प्रदेश से आयल 31 साल के युवक 14 साल के नाबालिग लड़की से शादी करे के लेल आयल छल, लेकिन पुलिस दुल्हा और दलाल सहित 6 लोग के गिरफ्तार केलक। पुलिस के कहना अछि जे शादी करे के लेल दलाल लड़का पक्ष से 1 लाख रुपया लेने छल। ई मामला मधुबनी जिला के मधेपुर थाना क्षेत्र के संगत चौक के अछि। घटना के संबंध में ओतय के लोग के कहना अछि जे संगत चौक स्थित एकटा निजी मकान में किराया पर रहि रहल एकटा महिला मंगल दिन राति में अपन 14 साल के नाबालिग बेटी के शादी 31 साल के लड़का से करा रहल छल। एहि बात के सूचना पुलिस के देल गेल। सूचना भेटे पर तुरंत थाना अध्यक्ष हरिकिशोर यादव घटना स्थल पर पहुंच कर नाबालिग लड़की से शादी रचा रहल दुल्हा सहित 6 लोग के गिरफ्तार केलक। पुलिस एहि लोग के चांगुर से नाबालिग लड़की के छोड़ा कर थाना लऽ गेल। मधेपुर थाना अध्यक्ष हरिकिशोर यादव बतेलथि जे मधेपुर संगत चौक निवासी गौरी शंकर राय के मकान के छत पर शादी करायल जा रहल छल। ओहि मकान में लड़की के मां किराया पर रहि रहल छल। पुलिस तुरंत कार्रवाई करैत मौका से 6 लोग के गिरफ्तार केलक। शादी करे के लेल आयल दुल्हा रामदयाल अहिलवाल बतेलथि जे एहि सबटा खेल के मास्टर माइंड परमेश्वर चौपाल छथि। पुलिस प्राथमिकी में मानव तस्करी और लड़की के लऽ जा कऽ कतौ और बेच देनाइ या देह व्यापार के दलदल में धकेल देनाइ के आशंका जतेलक। नाबालिग लड़की के पहचान भेजा थाना स्थित कोसी दियारा के एकटा गांव के अछि, जहन कि नाबालिग लड़की से शादी करे के लेल आयल 31 साल के दुल्हा रामदयाल अहिलवाल मध्य प्रदेश के सागर जिला अंतर्गत भानगढ़ थाना क्षेत्र स्थित गुडियाना गांव के रहे वाला छथि। परमेश्वर चौपाल के एकटा रिश्तेदार के बजेला पर ओ सब शादी करे के लेल मध्य प्रदेश से आयल छल। ओ सब दलाल के 1 लाख रुपया देलक। थाना अध्यक्ष बतेला जे नाबालिग लड़की से शादी करे वाला और शादी में शामिल भेल लोग के गिरफ्तार कऽ न्याय हिरासत में भेज देल गेल। घटना के संबंध में ओतय के लोग के कहना अछि जे संगत चौक स्थित एकटा निजी मकान में किराया पर रहि रहल एकटा महिला मंगल दिन राति में अपन 14 साल के नाबालिग बेटी के शादी 31 साल के लड़का से करा रहल छल। एहि बात के सूचना पुलिस के देल गेल। सूचना भेटे पर तुरंत थाना अध्यक्ष हरिकिशोर यादव घटना स्थल पर पहुंच कर नाबालिग लड़की से शादी रचा रहल दुल्हा सहित 6 लोग के गिरफ्तार केलक। पुलिस एहि लोग के चांगुर से नाबालिग लड़की के छोड़ा कर थाना लऽ गेल। परमेश्वर चौपाल के एकटा रिश्तेदार के बजेला पर ओ सब शादी करे के लेल मध्य प्रदेश से आयल छल। ओ सब दलाल के 1 लाख रुपया देलक। थाना अध्यक्ष बतेला जे नाबालिग लड़की से शादी करे वाला और शादी में शामिल भेल लोग के गिरफ्तार कऽ न्याय हिरासत में भेज देल गेल। कुरियानी से आया था, मेरे को लुआया गया है, मेरे को गिरफ्तार किया गया शादी के चक्कर में। शादी कराएंगे आपकी, और शादी जब कराई तो नाबालिग लड़की थी, नाबालिग लड़की थी तो सब किसी ने खबर कर दी पुलिस को, गिरफ्तार हो गए सर। इसमें गलती मेरी।